सासुर में हमरा भेटले रेहू माछ। हमरा ससुर के पकड़ी नहीं है। हाँ। उहे में आज जाल गिरले, महाजाल, उहे में से दल के दूटा मछली निकल के मेहमान ला जाओ। मैया। अच्छा, मकई के रोटी पर रहू माछ के झोर, आ बहु हमर बने तै खाई में लगतै बेजोर। मकई के रोटी पर रहू माछ के झोर, बहु हमर बने तै खाई में लगतै खूब बेजोर। बाप रे बाप, गेल छलियै सासुर, आ सासुर में मिलले हँ रहु माछ। कहलकै मेहमान जाओ दुनू गोटा मिल के खायब हमर बेटी आ दामाद। तऽ जाइ छियै बढ़िआँ जगह से लहसुन सरसों पीस के आ खूब बनेबै आ खेबै दुनू प्राणी मिल के। होतै तऽ बुढ़ियो के कनि दऽ देबै एक दू पीस। जा जनक जी के एक बेटी सीता, एक बेटी सीता, से हो बेटी के रघो ने ने जाए गे माई। गै में हाँ रे बौआ। गोर लगै छियौ। नीके रह रे बौआ। देखी सासुर में हमरा भेटले रेहू माछ। हमरा ससुर के पकड़ी नहीं है। हाँ। उहे में आज जाल गिरले, महाजाल, उहे में से दल के दूटा मछली निकल के मेहमान ला जाओ। मैया अच्छा, पर गे बना के मैया। खाएब। रे तोहर ये कनिया रे, हमर समधी और समधिनी बड़ दिलदार छै। हाँ। माछ आनलियै या? माछ अइले। आ राखू, एहिमे दल के हम जिलेबी खरीद के, बुझलिए अहाँ के माँ। अरे बाप दस टा पूरी आ पका ये देब। माछ रास्ता में ले लिए? रास्ता में नहीं, अहाँ के बाबू देलकै हन। ओ अपना पोखरी में- अपना पोखरी में जाल गिरलकै ने, देखिए। तऽ उहे में से ए, दूटा पीस मैं देलकै। बेसी देने होता है, लेकिन ई उठेने नहीं होती। हम जाने छी, अहाँ एक बेर आरो कहने रहिए सनेस ला के ये हम एते कहियो- भारी नहीं ल जाब। कहियो नहीं, नहि दुइये टा आनै छलै। देलकै, कहलकै तीन प्राणी छी ने मेहमान, तऽ लऽ जाउ, जादे लऽ जाउ तऽ खराब भऽ जायत। कनिया नीक से फ्राई कर। हम एना करै छी, घरैया चाउर के भात खाइ तऽ जी मोट भेल, बासमती चाउर के भात और भी आ लंबा माछ। लंबा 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 लंबा। बौआ रे, एना कर ले। की? जो ने फुलचनमा दोकान से लऽ आ 2 किलो चाउर। तू अपने जो, बुझली? कनिया, हम आबै छी चाउर लऽ कऽ। हमर माय ठीक छै? सब ठीक है कन। हमर भतीजा भतीजी? हाँ, वो सब ठीक है। बिस्कुट लागे अभी नहीं? ना दै छलै, फूफा नहीं जाओ, फूफा नहीं जाओ, सबके 5 5 10 10 रुपया दऽ देलियै। भने दऽ देली भने। हाँ, हाँ। रे बौआ, आ तोहर ससुर नहि एलखिन? कते दिन भऽ ससुर गेल? मछली मारलकै हन। बाबू के तऽ टाइमे हाँ, नहि टाइमे नहीं बचै है कन मखान माछ से की। ठीक छै, हम आबै छी चाउर लऽ कऽ। आब ताबे एकरा जे छै से बना कऽ मसाला पीसू, हम आबै छी तऽ जल्दी फ्राई कऽ देबै आ बासमती चाउर जल्दी के जाओ। भात। जल्दी यही ने गांव में दीप ले से ने घुरी। नहि हे बाबू, आबै छियै, माछ है हमरा घर में। की बाप रे बा, देखै सुनू छी ना। हमर माय जानै छै कि ललिया मछगीर छै। मकई के रोटी पका मोटगर मोटगर हाथ पर के ठोक छियै, एकदम रस गढ़गर के देबै, लहसुन कनि अधिक के, सरसों कनि आ कनि हल्का तीखा बनेबै जे खाय में नीक लगे की। हाँ हाँ, मकई के रोटी लेकिन पकेबे कर मोटका मोटका। पका देब की। ठीक ठीक, जाओ। ठीक। जाओ। टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै, लोक सब कहै छै अबै लए। देखियौ काका। हाँ हाँ। अरे कतऽ जाइ छथिन? गोर लगै छियनि। कतऽ आब जायब? आब कतौ होइया जा आँय? नहि। आब तऽ बुझियौ जे धन अछैत जे छै से खाय के बिना तरसि रहल छी। किया काका, खाय के बिना किया तरसै छथि? खेनाइ बना कऽ नहि दै छनि? आब खेनाइ बनाय के दै, सब दिनसँ मोन हमर जी चहटगर। देखते सलक जे बुढ़बा सब कहै छथि तऽ जवानी में एको दिन एहन नहि जे माछ माउस के बिना नहि हमरा दिन बनल। तऽ घरे नहि बनै छनि? आब के आनि कऽ देतै? हटिया दूर छै, कोई नहि जाइ छै माछ खाय लए या माउस खाय सुनत लए। ने काका, जब हाँ। माछ खाय लए मोन लागल छनि हाँ। तऽ मंगला नहि छै? हाँ। ओकरा ससुरार में माछ देलकै हन, बुझलखिन? मंगला के? हाँ, मंगला के। जाओ तो ओकरा घरे आ कहिया जे बौआ हमरा 2 टा पीस कम से कम दे, बुझलखिन? आ खा लेती तऽ मन तऽ भरि जेतन, इच्छा तऽ भरि जेतन, मन तऽ नहि लागल रहतन ने। अरे ठीके तखन मन कहि कतऽ देला जाइ छै? हमरा। नहि जाइ छै से। कहाँ दन ओकर ससुर जे छै ने, हाँ। 4 5 टा पोखरि जोतै हाँ, पोखरि छै, लेने छै। मखाना माछ के खेती करै छै। हाँ, ताहि देलकै। हाँ, तऽ हन। देने हेतै तऽ कोनो बुझलखिन? किनानी ने बेसिए देने हेतै। ओएह ने, सनेस में तऽ ककरो कोई माछ दै छै, देखै हाँ, छथिन कि हाँ। जाय ओ पोखरी रखने छथिन ताहि दुआरे ने देलखिन ने, से पहिले कहत। भने कहि आँय? देला कनिया, भने कहि देला। आ अच्छा, तोरो ओहिठाम जे बनता ने तऽ कनि एक रत्ती हमरा एहिठिन बनतै तहन ने हाँ, देबन। हाँ। अभी नहि बनै छै हमरा एहिठिन, अभी मंगला एहिठिन बनै छै। ई अरहर नहि जाउत घुमै लए जाइ छथि से, बुझलखिन? हाँ, हाँ। ओकरे एहिठिन जाउत आ कहथिन जे बौआ रौ, माछ बनै छौ, हमरा दूटा पीस देलक नहि, दूटा नहि, पीस नहि, एकोटा देबे- पीस देबे देलक। करतै, नहि। बुझलखिन? आ एक घरे में सुनत ने, घरे में पुतोह एहि दुआरे नहि बनबैत हेतन जब बूढ़ भेलखिन अतरी कमजोर भेलन खा लैत हेथिन तऽ सेहो पेट भऽ- तेट सेहो झड़ि भऽ जाइत सकैए। हेतनि बुझलखिन तऽ नुआ बस्तर जब भऽ आब- जेतनि तऽ आब- ओहो आब- हुनके धुआ पड़तै खींचऽ पड़तै ने आब ताहि लऽ हम कऽ नहि दैत जायब, हेतनि, ओम्हर नहि बुझलखिन? जायब, आब जाइ छी हँ, मंगले ओकरे से ओहिठाम। कहथुन आ कम खेबो करथिन एकटा पीस खा लेथिन ताहिसँ नहि ने पेट छड़तनि नहि नहि आ बुझलखिन? मंगला के स्वभाव हँ? विचार जे ओकरा सब परिवार के बड़ वएह ने बड़ नीक छै चिकन कोइ छै कोनो चीज हँ, मांगै छै तऽ दै छै लऽ कऽ ओ सब हमरा पीछा तऽ होइए नहि जे ओहि हटै छै। ओहिठाम बैसा कऽ बुझलखिन? आ भरि पेट हमरा माछ आ हँ, भात भात खिया देतन अच्छा ठीक छै हम जाइ हँ छी तऽ जाथ ओमरे खा ए, काकी छी गोर लगै छी हँ की हाल चाल ठीके छै केना केना अहाँ हमरा टोकलो की अरे बात एहिमे जाइ छलै तऽ मिल गेलियै की की कहू ये आइ तऽ बड़ जे छै से बेदम से बोलि रहल छियै कुछ बात बेदम बेदम नहि हम इएह सोचैत रहै छियै कि हमरामे आ मंगलामे देखियौ तऽ कते फर्क है अहाँके लड़कामे आ पढ़लियै साथे देखियौ आ ओकरा शादी भेलै ओकरा शादीमे एते मानदान होइ ससुरारिमे भेलै अहाँके की भेल कहऽ की चाहै छी कहै लए ई चाहै छै कि ओ जाइ है तऽ ओकरा मीट मुर्गा खियाबै है आ हमरा ससुरारिमे दालि भात वएह चोखा जे कहावत में छै जेहने करनी तेहने भरनी हाँ। बीज अहाँ बाउ करबै जेहने बीज बाउ करबै गहूम के आ काटे लए जेबै मरुआ तऽ से हैत तऽ गहूम जे बाउ तें करबै तऽ ने। गहूमे नहि हैत तऽ जे जेहन संस्कार के हमसब छलियै ओहने संस्कार के हमरा जे छै से कुटुम्ब भेटलै हमरा बेटा के भेटलै हँ तऽ सुनैमे आयल हन कि अहाँके जे छै से जेहन रहियै तें जे छै से तेहन घरवाली आ तेहन ससुरारि भेटल छोड़ू ने ससुरा हम ओते ओकर टेंशन लेबै तऽ आओर हम मरि जायब सुनैमे आयल हन कि मंगलाके ससुरारिमे देलकै हन मछरी हँ माछ भेटलै तऽ तकर बाद की तऽ ओहिके वएह हिसाब कहली कि कऽ एगो दूगो पीस ओहिमे से दीती रहै अहीं? मुरा हमरा बड़ पसंद तऽ मूड़ा बड़ पसन्द एगो दूगो पीस कहै छै कि देखै मे एकदम ठीक ने माथा मे ए ठीक काकी ने एते आँय? बढ़िया से कहली तैयो आँय ला शरम न होइया जे ई बात अहाँ बजलियै यौ तऽ एगो कोन दूगो ज्ञान दैये से अहाँ देबै बजलियै एगो दूगो दैये देबै तऽ की की भऽ जायत अहाँके हम दऽ देब आँय कोइ ककरो नहि दे है बच्चल खसै अहाँके ससुरारि मे अहाँके कमाइ मे अहाँके घर मे की बनैया नहि बनैया हम सब जाइ छी देखै लए ए, की बने की शौख में छै शौख में आगि नहि धऽ होइया अपना कमाई में रुपैया में थाक देलक ए, छै सब रुपैया बज्जर हमरा खसै। कोनो नहि है। बज्जर खरीद के खा नहि खसुआ। सकै छी। माछ खाइ छथिन ए पचबो नहि करता तोरे ने पचता आ जे कहियो मंगला के सासुर जे छै बड़ा मातबर छै हँ मंगल रे बौआ मंगल के छथि काका कनिया नहि छथिन घरे की बात नहि छथा ना कनिया सुनलिया की हाँ तोरा नैहरसँ माछ एलह हँ हाँ हाँ मंगल बौआ गेल छलैया तऽ तोहर बाबू कहाँ दन जे छै से एते पोखर में माछ मरल है ना हाँ, हाँ। तऽ माय फोन केने रहै अच्छा। तऽ हिनका पठा देलियै तऽ माछ पठा देलकै या 2 किलो जिलेबी कोन माछ रोहु माछ बाप रे बाप, रौ हाँ हाँ, तोहर बाबू तऽ लोक कहलकै कीन के खाइ छै हमरा जऽ खा के होइ छै तऽ सएह के पठा दै छी अपना ओतऽ नहि नहि तो सब तऽ बड़ा मातबर तो तऽ नैहरो बड़ा मातबर छै का बुझतै कहलियै की कनिया हाँ जवानी जखिया हमरा छल एको दिन एहन नहि होइ छल जे माछ मासुके बिना जे छै से हम कहियो खाइ छलहुँ से तऽ 8 बीघा जमीन हिनका खाही में चलि गेलै हाँ, सब हाँ, जनै छै हाँ आ बूढ़ भऽ गेलहुँ जमीनो सब तऽ बिकिए गेल एखनो अछि बेटा पुतोह सब जे छै से कहियो बना कऽ नहि दैया जी तरसि गेल खाइ लए बुझला तऽ हम कोइ कहलक जे तोरा ओहिठाम जे छै से एना एना माछ एलह हँ सासुर गेल छलैए मंगला तऽ लऽ कऽ एलैए हँ तऽ सएह एलियै जे बनि गेला हँ बनि जेतह ने हाँ तऽ हमरा तो सब खा लिह आ हमरा लेल हँ 2-4 टा पीस भात काढ़ि कऽ राखि दिहक आ हम कनि जाइ छी चौक दिस ओम्हरसँ 7-8 बजे घूमब ने हँ तऽ हम एम्हरेसँ खेने जायब आ नहि तऽ नेने चलि जायब ना सबसे नीक ने हिनका काँचे दऽ दै छियनि आ उम्हरे लऽ जायत आ झरका के ठूस लिहत बुझलन काँचे दऽ हैं? देबह काँचे है? बना कऽ दऽ ना ससुर भैंसुर नहि रहितत ने तऽ हिनका मुँह में कुत्ता से मुतबा दितियै बुझलन ओए उम्हर रास्ता छै उम्हर रास्ता छै हमरा नहीं रसे माछ आले त एते बड़का कुत्ता जका जीव लेके चलि आइले त लब लब अबैत है आ हमरा कहिए चौक चौराहा साहब जेना हमर ससुर रहे तेना एकरा ला परसा लगा के भात आ माछ झाँप के रख देबै अतै त सटा सट सटा सट बुढ़वा देतै भागा न त हम रेहन जीव रखने रहे जे 8 बीघा जमीन के मालिक रहे अखन 8 धूर जमीन नहीं छौ तोरा आ एहन दिन भ गेलौ कहै छी जतबा तक चद्दर है ततबे पैर पसारे के चाहिए इंसान के आ है, जहिया एना किया जहिया बजै जमीन छह? वाला कहा है, तहिया एना, तऽ गाँव में है। लोग के आदमी नहीं गुदानी रे बोहक पोता अखन एहन दिन चलल कि नून तेल बनै छै लोग सब माछ बनै छै दै छै हमरा है नहि देबाक मन छता नहि दे माछ भात हिनका दै छियै ने बाप रे बाप। चारिटा पीस मातबर के बेटी बासमतिया छी चाउर के भात। जमींदार के बेटी छी छीने के की? ए, माछा खेती छीने के करैया की? आई मलैया कलर देख के ढुकल नहीं छा सोचती। ए, हमर कलर से हे, नसीब कलर वाला ढुकल छा जे हमरा एहन परिवार में शादी भेलै भागा न तऽ हम न कहै छी जा। पानि में मछली आ नोनो के खुटिया बखरा देखा बूढ़ के आत्मा के कनबै छहक ना खेबा पचता नहीं के? भोग नहीं रे हेता तू तोरा हर हर घर पे में खाना मारी हेता गेतौ। पूरा तोरा घरी पेट में पूरा तेरा परिवार खेलैया एके के मारी बिछौना पर गेतौ। छेड़ैत ए, रहबा ओ पता। छेड़ैत हाथ से रहबा मारबू हाँ। अखन तऽ चल जो एठबन नीक नहीं हेता तो तोरे नीक नहीं होता थूक फेंक तोरे के नीक जा नहीं होता। थूक तू थूक फेंक के तोरा चूल्ही में जाके है गबौ हम बोहक पोता रे एते मन से मसाला पीसे चलिए बौआ छे मंगला फलना में भागा न त माछ भात परोसा लगा दै छी अङ्गना कहबै दै लए बौआ यौ हाँ यौ देखियौ यौ अहाँ तऽ हमरा एतै भेट गेल अहाँ तऽ घरे हम जाइ छलियै हमरा घरे बुझलियै? जाइ छलियै? हँ घरे कथी जाइ लए? छलियै जाइ छलियै हम एहि दुआरे जे अहाँके ससुरारिमे तऽ माछ भेटल कि नहि से पहिले कहू हाँ, से तऽ आँय? भेटलै हन। नहि मिललै हन हाँ। हमर बौआ तते कानै छै जे कुछ कहऽ के नहि आ हटियो पर नहि माछ छलै हन बुझलियै तऽ हम ई लऽ जाइ छियै हंडी जाहिमे कनि सतरिया चाउरके भात देबै जे गम गम भात करतै हमर भाग हन जे हम अहाँ घरे जाइ छली आ हम रास्ते में भेट गेली रास्ते में भेट गेली से पहिले कहू। अहाँ के घर में जा आँय? खल्ला ढुक गेल है सुनू ने, केहन रुपया बात नहीं कहै है छी? हे, एहन जे बात माछ केना खाइ के करू, खायब आँय? माछ बाप खाइ रे के बड़का खायब, टा टोकना लऽ के जाय कि एमे बेटा ले हमरा आँय, माछ तऽ भात देबै आ माछ ए, झाँपि कऽ राखि देबै कनि देर में हम एबै झाँपि तऽ लऽ के राखि जेबै देबै। खल्ला ए, लाज कोनो गते नहि होय लाज अहाँके कहिया हेतै? यौ, सुनू ने, अहाँके बेसर ससुराल मिल में- कहीं के सुनू, अहाँके ससुराल में माछ देलक तऽ हमरो नैहरा में देलकै नहि यौ, केहन बजै देखियौ छियै तऽ अहाँ, ससुराल में तऽ हमरा खाय देलक हमरा बाऊ के खाय देलक हमरा माय के खाय देलक कि अहाँ के खाय किया देलक तऽ टोल पड़ोस के बयान नहि देबै कनि कऽ बयान दे पर कोन सा हमरा 5 किलो 10 किलो देलकै दूटा एते टा मछली है सब ही के लगे नहीं ससुर पांचटा पोखरी रखने है बुझलियै आ पांचो पोखरी में माछ तऽ हमरा गिरा कहै दैया की तऽ से हम कहू मना पहिले दी। तऽ तऽ हम क्या ने सुनू तऽ हमरा टोपिया लऽ के बौआ हमर बेटा खेतै सुनू ने, बौआ खेतै हमरा ई कहतै बौआ के पेट में देबै कथी कनि होतै, सतरिया काम चाउर भऽ के जेतै। भात सेहो सुनली हन बने है गाम गाम भात करै छै एहिमे देबै कनि भरि कऽ बुझलियै हाँ। जे हमहूँ तऽ खेबै हमरा कनि, बुते तऽ नहि बुझलियै? होत हमरा कनिया तर जा हमरा कनिया दऽ देतै बुझलियै किया अहाँ हाँ, नहि देबै हम हमरा किया देबै? घरे बौआ काज छै नहि देबै तसला हे हटाओ देबै, तसला के केहन फोड़े बात दाब के कहै देली छियै, कथी के तसला मारा फोड़ि बिहार देबै? की ईटा से फोड़ि दाब के ए, तसला ईटा वाला से तसला बड़का फोड़ि दै एते टा छियै, अरिया लऽ लेलकी छोटका के लऽ लेली हमरा घरे नहि जाइ छी कोनो चीज कथी कहल हाँ गेला जाइ छी अहाँके घरे मुँह चला जाइ छी अहाँके घरे हक भी तऽ ये। बजर खस पातो गए बजर खस तोरे लकवा धल तक टुटकी धल तक भीख मांगे आबे तसला वाला भीख दे माछ खा कचरी पेट में करा देने ओ कह दे ये मछली खरीद के खोला के रुपया में खरीद के खोला के रुपया रुपया खरीद के तोरा रुपया में खोला एहि दुआरे कहै छै धन रहए तऽ बचा कऽ राखी अरे बौआ की भेलक घंटी के का कतऽ गेल छलहक अरे कतऽ जायब की कहियौ बौआ आइ तक कते बेजती हमरा नहि भेल छलू आइ तक नहि भेल छलू तोरा जीवनमे। बेजती हाँ के केलकौ अरे मंगलाके ओहिठाम जे छै ने मंगला कहाँ दन सासुर गेल छलै तऽ ओहिठाम जे छै से दूटा रोहु माछ कहाँ दन देलकै कोइ कहलक तू तऽ बुझिते छी जवानीमे तऽ जमीन बेच बेच कऽ सब दिन माछ माउस तारी दारू सब पी हाँ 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 आ बूढ़ भेलियै तऽ कतहुसँ कोइ नहि दैया बेटो पुतोहु तेहने तऽ गेलियै ओकरा ओहिठाम कहलियै जे कहबै तऽ कनिआँ कहाँ दन बड़ सुन्दर छै सुनलियै जे बड़ व्यवहारिक छै खानदानी छै कहलियै कनिआँके कनिआँ तोरा नैहरसँ माछ एलह हँ तऽ हम एखन कने चौक दिस जाइ छी उम्हरसँ घूमब हमरा लए दू चारि पीस माछ आ भात थारीमे धऽ दिहक उम्हरसँ एबै ने हँ तऽ हम खाइते चलि जायब कहियो बौआ से जे बेज्जत केलक नहि पूछ कोन कोन गाय आइ तक अपन मतलब बहु तोरा इएह रहि गेल छल बेजतिए कराबे के नहि एहो एक बात बताबऽ तोरा एहन प्रतिष्ठित आदमी पर पंचायती सबके करै छह ज्यादा शौक लगे है तऽ बेटा पुतोह के कह कि आनि देतऽ आ बना के घर में खा आ ककरो तऽ जे मांगे चाहे छह आ कोई सुनता तऽ क्रेडिट पर नहीं पड़ता आ ओहो में बा गाड़ी बात सुनलक हन बताबऽ देखा तू प्रतिष्ठित छ मोछ वाला छ शान से चले छ आबी केना मुड़ी गात के चलना एगो हमरो कहला तऽ लजा लजा के कहला बुझला है शर्म नहीं तोरा होइया जे कहि देलियौ तऽ एना एना बजनाइ जरूरी छौ है है तू हमरा हमरा उपदेश दै छा कि जूता मारै छा रौ जूता नहि मारै छियै बुझलियै बुझला है जहिया हमरा धन छलै ने जवान छलियै ने तऽ तोरा सन सन 17 टा छौड़ा हमरा आगा पाछा जे छै ने ए। टाइल गुल्ली खेलाइ तऽ छलै तें अभी कोई नहेंगरो कहल आदमी छै। गाड़ी दऽ दे नहीं देख छा रे बौआ एके रंग समय सबके नहि रहै देखा छै क्रेडिट अपन बना के रखे क्रेडिट क्रेडिट बना के रखे बुझलक क्रेडिट के कोन बात हमरे लल हमरो पता है कि मंगला के ससुराल में मछली भेटले हन बुझलक ओकर माय भेटल रहे तऽ हम भेटल हम छै। कहलियै नहि देलकै नहि देलकै हम ओकरा घर पर आब जाके तऽ मारि नहि करबै गा तऽ कने जइए है तोहूँ मांगे लए देखिए तोरा दै छौ हैं मांगे के बात दोसे है हेतौ ना ओकर माय भेटल रहे बुझलक तऽ हमरो पता चललै कि मंगला लऽ के एलै मछली बुझला हाँ। मंगले तऽ नहि देलकै हम कहाँ मंगलिए अरे हम तऽ बूढ़ छलियै हँ तऽ हमरा नहि देलकै आँय तो तऽ जमाना को दोस्त छली ना तऽ हम है तोरा जगह क्रेडिटहीन आदमी नहि छी हम अपने खरीद के खेबै बुझलक आ देखला घुमा देलका रे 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 सुन न बौआ रे रे मत मार। की एकरे कहै छै कोनो पलानी बना साल एना रे बाबू सुन कहलकै जो गति तोरा सो गति मोरा रामा हो रामा तोरो बेइज्जती कऽ देलकौ हाँ हमरो बेइज्जती आ तू तऽ जवान छला नाना के झाड़ि देबा हमरा तऽ तखनसँ बुझि होइए जे चूरू भर पानिमे डूबि कऽ मरि जाय एकटा मतलब- काज कर हाँ। दुनू आदमीके बदनाम आ बेइज्जती केलकौ ने हाँ तऽ ओहिना छोड़ि देबही अच्छा बात बुझली ना बुझि गेलिए देखी बौआ बूढ़ हम जरूर भऽ गेल छी लेकिन दिमाग हमरा जे छै ना वएह 16 17 18 साल 20 साल वाला छौड़ा वाला मतलब नहीं दिमाग। खाएंगे नहीं खाने देंगे बे, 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 मिला हाथ सुना तऽ आइ अभिये चल बुझल चोराइए लै छी आ दूगो कहाँ दुन छेले एगो तू लऽ लिया एगो हम एकोटा नहीं खा देबै आ नहीं तऽ सुन ना हम नहीं जाओ तू अकेले चोराबा नहीं आँय? दुनू आदमी चल हम दुनू बदनाम आदमी भऽ जायब बुढ़बा के तू चक्कर में। तू एम्हर उम्हर देखिया हाँ। कतऽ छै हाँ। आ हम चोरायब ठीक है ठीक छै ना हाँ तऽ जो कखनी हम अभी जइए घर अखन हाँ घर से आबै छियै हट, घर की जगह चल चल ना अकेले चल। अकेले चल बना लै छी जल्दी जल्दी एतऽ रह देखियौ एतबा पानिसँ की होतै एखन आओर पानि लऽ अबै छी जल्दी जल्दी तोरा से दोस्ती केलका तऽ हमरा बर्दाश्त नहि हमरा तऽ होइ छै चुल्लू भर पानि में डूब कऽ मरि हौले बजा ना हौले रुक रुक कम है हमरा डर भऽ गेल हमरा बुझ घर देखी घर नहीं कोई नहीं कोई लै छै घर में जल्दी भागा ना तब बोले बाप रे बाप बड़का अरे तोरी भाई रख रख सार के छरे के छरे रे सार के बेटा के छरे अ दौड़िए गे बे दौड़ गए दौड़िए की भेलै देखियो दुनू चोरबा माछ लके भागल जाइ छै के सार के बेटा? देखो तो दुनू सार के बेटा माछ के लके भागल जाइ छै के छै मारू मारू पहिले मारू पूछा बात पहिले मारू ना पहिले मारू ना पहिले मारू ना पहिले तकर बाद भौजी हाथ मारू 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 भागल भागल देखियो देखियो बाप रे बाप ई देखियो तऽ शौख में सोहर या कर कै माछ लके बुझियो भागल जाइ छै देखियो आब हम की करबै देखियो दिन देखारे हमरा घर में चोरी होइ छै दिन देखारे माछ टांगल छलियै रखलियै या हम जाइ छियै कहलियै पहिने पानि कहाँ जाइ छी ओहे के सिखा पड़ी भेल है ओहे दुनू के पठेने छली हंडी लके आयल छली माछ मांगे बेटा के खाइ ले दुनू के पठेने हम सीआईडी पर लागल हो छी गाँव में केकरा घर में की बनै छै बनै छै से मौगी मुनसा हाँ। तखनी हमर बेटा माछ रखल ससुराल से तखनी से तखन से आबि पीछा गरै नहि यऽ हम चोरबा के कुत्ता चटना के बेटा ई खल्ला ढुकल है का हमरा से लड़ै छी बैठ ई कछबी भेल है का ओ चोरबा भागले रे देखियो तऽ चोरबा के हम ठीक देखो तऽ हम दोकान गेलहुँ तीन गोरा चाउर आनै लए तकर बाद देह देह में सब के अन्न नहि खाइ जाइ छै बुझाइ ले मैया गे मैया बाप रे बाप। अरे बौआ तू तऽ ठीक समय पर आबि गेलही नहि तऽ आइ की हेतै रहे अगे आ तू माछ छोड़ के कतऽ भागै छै माछ छोड़ के तऽ कतऽ भागै छै माछ छोड़ के कतऽ भागै छै माछ छोड़ के भागै छी माछ खाइ के मन करैत रहै छै पानि लाबि गेल छै बुझै छी कि एकरा देख के कुत्ता बिलाइ सब हुलकैत रहै है आ तऽ छोड़ के भागि गेलै झाँपि के जैतै ने बहरा बनेबे नहीं करबै अरे जो घर में ले जो ई गमछी तऽ लगै छै ओकर छी रे गे जना बुझान हरा गेली हँ चिल्ली रे के छलै ओ करिकवा छलै आ बुढ़वा छलै हाँ रे घाटी घंटी बुढ़वा। बुढ़वा के। रुक आबै छै ओकरा में टीक पकड़ के ठीक जो केली। ओकरा घर पर जाके घिना के यहाँ गाड़ि आइ रोकै नहि हम सतौना पुरखा के उड़ाय देलियै आ हाँ। तब आइ हमरे नाव हम माछ लाल बनाबै छी।